संघीय सरकार के निर्णय बमोजिम जनकपुर धाम उप महानगरपालिका कृषि क्षेत्र आ गैर कृषि क्षेत्र वर्गीकरण काज के लेल परामर्श शुरू केलक अछि। बृहस्पति दिन बैसल उप महानगरपालिका अंतर्गत के भू उपयोग स्थानीय परिषद के बैसार में कृषि क्षेत्र आ गैर कृषि क्षेत्र वर्गीकरण के विषय में सरोकार वाला निकाय प्रतिनिधि सब संगे परामर्श तथा प्रशिक्षण कार्यक्रम सम्पन्न केलक अछि। उप महानगरपालिका एहि के लेल वार्ड सबके इकाई गठन करबाक जनौलक अछि। तालिम सहितक काज सम्पन्न भेला बाद जमीन कित्ता काट सम्बन्धी काज शुरू हेबाक आ एहि सम्बन्धी निर्णय भू उपयोग परिषद मालपोत कार्यालय में पहुँचेबाक मेयर मनोज कुमार शाह जानकारी देलनि। ओ जमीन वर्गीकरण के विषय में अपनाओल जाय वाला मापदंड के विषय में अपन धारणा रखने छलथि। परिषद से पास भऽ कऽ नहि जेतै ताबे तक ओ किता काट नहि हेतै, ओहिमे स्टे ऑर्डर नहि हेतै। अगर हमसब वार्ड स्तर से सिलेक्शन भऽ कऽ भू परिषद में नगरपालिका में आनि कऽ बोर्ड से पास कऽ जे दिन पठा देबै तऽ फेर कोनो कानून जे छै अदालत नहि रोकऽ सकतै, किता काट स्टार्ट हेतै। ताहि दुआरे सूक्ष्म तैयारी के लेल प्रत्येक वार्ड के साथी आ प्रत्येक वार्ड के सचिव जी के जानकारी हेतै कि कोन कितना नंबर तक के हम मतलब कृषि क्षेत्र में राखी आ कोन क्षेत्र के कृषि क्षेत्र में नहीं राखी, एकरा गहन छलफल करऽ के विषय। आ कार्यक्रम में भूमि व्यवस्था मंत्रालय के सहसचिव विजय कुमार महतो जमीन वर्गीकरण के आवश्यकता आ चुनौती लगायतक विषय में धारणा रखने छलथि। बढ़ाबऽ के लेल एकटा हमर व्यक्तिगत धारणा की है कि बिल्डिंग के जे अढ़ाई तला 3 तला एकरा बढ़ा के अगाड़ी के तला तक 8 तला तक जी पर ओकर माटो टेस्ट करके कते तला तक बना सकै छी, फ्लैट वाइज बिजली वितरण होतै। भविष्य के लेल तऽ ओ सोचऽ पड़त, अभी के लेल तऽ नहीं प्रॉब्लम, अभी अपना सबके जगह है, लेकिन 20 बरस के बाद अहाँके ई भऽ जेतै बहुते घना बस्ती। एकरा लेल की कयल जेतै, मल्टीप्लक्स जेना विदेशमे करै छै तेना तऽ करय पड़तै। ओहिके लेल माटो बिल्डिंग बनाबैसँ पहिले तऽ माटो टेस्ट करय पड़तै, ओहिमे कते तला बनि सकै छै से। तऽ अभी कोइ बिल्डिंग बनाबै छै तऽ माटो टेस्ट नहि करै छै, मेटेरियल टेस्ट नहि करै छै, ओहो सब तऽ कराबैके नेसेसरी भऽ गेलै, तब ने अहाँ स्टेट बिल्डिंग करबै। खेती करैवलाके आब ओहिमे बहुते किसानो छथिन, खेतियो करैवला तऽ आब केना करतै, मल्टीपल खेती करय पड़तै। जनसंख्या ही मेन प्रॉब्लम, एहि जनसंख्याके कंट्रोल तऽ अहाँ नहि कऽ सकै छी, उपाय कऽ सकै छी केना केना उपाय करैके लेल। आओर ओहि की देखै छियै विद्या तोर से जे घर बनबै छै, ई सब परमिट जे जाइ छै, केकरो तला रहै छै रोड से 2 फीट, केकरो रहै छै 6 फीट आगाँ, आ दोसर नया घर बना तऽ ओ कहतै 8 फीट हम बढ़ा भाई, ओहू सबके कंट्रोल यहाँ करनाइ जरूरी। ओहिके चलते रोडमे बहुत डिस्टर्ब होइ छै, नालाके व्यवस्था अनफ्यूजेबल भऽ गेलै, ओ सब नगरपालिकाके इंजीनियर। बैसार में वार्ड अध्यक्ष सब, वार्ड सचिव सब, मालपोत कार्यालय के प्रतिनिधि, नापी कार्यालय के प्रतिनिधि, सर्वेक्षक लगायत सब सहभागी छलनि। नेपाल सरकार के भूमि व्यवस्था कृषि तथा सह नेपाल सरकारक भूमि व्यवस्था सहकारी तथा गरीबी निवारण कृषि क्षेत्र आ गैर कृषि क्षेत्र वर्गीकरण केला बाद मात्रे जमीन कित्ता काट कर मिलबाक निर्णय केला बाद लंबा समय से जमीन कित्ता काट के काम रोकल गेल अछि। स्थानीय तह सिफारिश केला बाद मात्रे मालपोत कार्यालय कित्ता काट करबाक निर्णय संघीय सरकार केला बाद सर्वसाधारण समस्या में पड़ि आयल अछि। गैर कृषि क्षेत्र में कमती में 7.75 धूर के जमीन कित्ता काट हैत। तहिना कृषि क्षेत्र में कित्ता काट के लेल कमती में 2 कट्ठा जमीन होबऽ पड़ल व्यवस्था कयल गेल अछि। मंत्रालय जेठ 30 गते स्थानीय तह सबके कयने परिपत्र में खेती योग्य जमीन आ गैर कृषि क्षेत्र निर्धारण परियोजन के लेल स्थानीय भू उपयोग परिषद भू उपयोग एन 2076 में भू उपयोग नियमावली 2079 तोकने मापदंड के आधार में कृषि क्षेत्र आ गैर कृषि क्षेत्र वर्गीकरण कयल जेबाक कहने अछि। ओहि निर्णय बमोजिम मात्र स्थानीय तह कित्ता काट परियोजन के लेल सिफारिश कर मिलबाक मंत्रालय स्पष्ट केलक अछि। मंत्रालय भू उपयोग कार्यक्रम संचालन नहि होबऽ धरि के लेल ई निर्णय लागू रहबाक सेहो जनौलक अछि। एखनो मधेश के कतेको स्थानीय तह कित्ता काट संबंधी निर्णय कऽ कऽ मालपोत कार्यालय के नहि बुझौला सँ सर्वसाधारण समस्या में पड़ैत आबि रहल अछि।